हो जाइ छी सासुर साउस के होनहारी हेतै ना। ओ जाइ छी सासुर साउस के होनहारी हेतै ना, होनहारी हेतै ना, हो होनहारी हेतै ना, होनहारी हेतै ना, हो होनहारी हेतै ना। एहि बेर नवका साला के छठिहारी हेतै ना, एहि बेर नवका साला के छठिहारी हेतै ना। एहि बेर जे नवका सार हेतै हमर, ओकरे छठिहारी छै हेतै। ताहि दुआरे जाइ छियै साउसके दिगासा सब कऽ लै लए। दैबाके देखहक चमत्कार। आँय, हमरा 5 साल भऽ गेल बियाहके, लेकिन एखन तक हमर कनिया मुसरियोके बच्चा नहि देलकै। आँय, आ हमर साउस साले साले देखै छियै छाहा एकदम गप बेटा दऽ रहल छै, अगब बेटा दऽ रहल छै, बुझक। आ जे कि हमर ससुर साला अपने जान जानला रवि करै छै। आँय, टीवी के शिकायत से छै हमरा ससुरके, दमाके से परसेंट छै, आ तब केना साले साले बच्चा जन्मा लै है से नहि जाय। ताहि दुआरे जा रहल छी अपन सासु साउसके भेँट घाँट करबै। ओनाहितो बेचारीके एगरमा धिया पुता छै, कमजोर अपने छै, आ कमजोरी दुआरे हम केरा लऽ लेलियै, सरलाहा सेव लऽ लेलियै, गुड़ लऽ लेलियै, यादी लऽ लेलियै, मंगरैल लऽ लेलियै, सीतावरी लऽ लेलियै, आ जाइ छियै। जेना गाय महीँसके जे बिया है आ चुहटि दै है तेना चुहटि देबै ने अपना साउसके, फट सिन शरीरमे हकहकी एतै। बहुत छै। ए मनसा, ई की करै छै मनसा? से सुंदर हो। बज्जर खातो मनसा, ई सब करै छै से। गई तू एना कथी ला करै छै हैं गे? बढ़िया से लाली लिपस्टिक लगा दै छियौ, बुझलही ने? अगर कहीं कुछ भऽ जेतौ तऽ लाली लिपस्टिक 16 सिंगार के रहबै ने। लोग मरे है तऽ 16 सिंगार करे है, आ तोरा जूतामे कऽ दै छियौ हम। बढ़िया तरीकासँ मेकअप तेकअप कऽ देलियौ हन, लाली लिपस्टिक लगा दै छियौ। एगरमा बच्चा होय वाला हो। ओहे मनसा, पेश के तू कहै छै हमरा अगरमा। बुझी गे, हमरा बार बार कथी ला ताना मारे छ पेश के? आय गे, तऽ हम तऽ मिसे कॉल नहि मारलियै छल, तू रिसीव किया केलही? आ रिसीव कऽ लेली तऽ भऽ गेलै। तू ने चीज केली रे मनसा, तू ने केली चीज। बुझा तब ने मजबूरी में चल गेलै रिसीव। अब हम रिसीव केलियै, तू एना मिस कॉल मारलियै, तू रिसीव कऽ लेली, ऊपर वाला दै है तऽ आब लऽ ले ने, की भऽ गेलै? एगारहमा धिया पुता हेतै, दंगल हेतै, भोज तिहार हेतै, छठिहार हेतै। हम तऽ खुशकिस्मत छी कि 11 11 गो धिया पुताके मुँह देखै छी यो उमरमे। हँ ए मनसा, लकवा धो ने तू किया सब नहि करले। देखथिन ई एहि उमर में 11 11 गो धिया पुता के मुँह? मामा। कोइ नहि है, कन पेट में आंत नहि, मुंह में दांत नहि, आ चललो हन अथी करे ले। मेहमान ठीक छी ने? दूर जाओ, कथी ठीक रहबै? ने ने मेहमान गोर लगै एलखिन। छी। उठू। गोर लगै छियनि बाबू। हँ, खुश रहू, खुश रहू। ठीक छी ने? के ठीक रहब? आँय, कपार ठीक रहब? आँय, जतऽ चलै छी ततऽ भाई के लोक सब हमरा दूर छी केने रहैया। चौको चौराहा बैसनाइ मुश्किल भऽ गेल, चौको चौराहा बैसनाइ मुश्किल भऽ गेल। लोक सब जा कि चौक चौराहा जाइ छी तऽ लोक सब कहैत रहै, ओ रो भाई, चूना लाल के साउस अखन तो तक धिया पुता दैते है। बूढ़ भेल जाइ छै, नाक लगले छै। आब हमरा केना नहि कहतै? ई जे बूढ़े बूढ़े ई जे करै छथिन, ई नीक लगै छै? मेहमान, की कहै छी? आ हम तऽ मिस कॉल मारि दै छी, बार बार रिसीव कऽ लै है, ताहि दुआरे एगरमा भऽ गेलै हन। आब 11 गो आबेके अहाँके सारा एगरमा आबै है। आब एहि बार ई एगरमा बच्चामे धूमधाम से जंग दंगल भोज हेतै छठियारीमे। किया नहि, किया नहि? और के फोन बात केने करै। चली मनसा। है नेम्हरमा तऽ बड़का आबि गेलै। और की छोटका। गेलै छोटका? आ छोटका कहलकै, हम नहि आबि सकै छी, अहाँ सब जानू। बेर बेर अहाँ सब धिया पुता जन्माबै छी, अहाँ सबके तनिको शरीर हमरा बेइज्जती करै छै छोटका बाप नेम्हरमा। रे बाप, एहन कोन छिछा, एहन कोन छिछा! बूढ़ भेल जाइ छै, ये नकरा सबके नाक लगल जाइ छै। आँय, बाहर जाइ छै ए मनसा। अच्छा हेतै, आब हेतै, फाड़ने हेतै। जाइ छै। सामने भऽ जाइ। आँय, जखन जे नोट ओटीपी गिरलै तऽ कथी लए नंबर फटाक सन उतारि लेलखिन? आँय, ओटीपी के नंबर छोड़े देथिन आ से नहि छोड़लखिन ई। आँय, बाप रे बाप, आइ आब आब जाके आइ हलमा करैया, आब जाके। फाड़ने जाइए। जब 10 गो छेबे चले तऽ एकर में आने के की जरूरी छलै हिनका सबके? की कहै कथी छी के कमी भऽ गेलै? कुछो के नहि कमी के भेलै हन। सब धिया पुता के जन्मे नहि जाइ छथिन आ नानी गाँव के सठने जाइ छथिन। आँय? कते दिन अनठन राखथिन, कते दिन? निमान, आब जे भेलै से भेलै, छोड़ दियौ। कहली कि ई जे धिया पुता हेतै रातिमे, हमरा तऽ बुझाय कहीं रातिमे भऽ जेतै, बुझलियै कि नहि? किया, पूर महीना भऽ गेलै से? हँ हँ, पूरा पूर महीना छै, कहलकै कि रातिे तक भऽ जेतै। ताहि दुआरे हम छिट्टा सब ओरियन छियै, हेतै आ पट से बच्चा के झाँपि देबै। हैं? बकरी का बच्चा है, बकरी का बच्चा है जे हेतै बच्चा सोझे पट से छिटा पर में जाय झाँपि देथिन। अरे आदमी के बच्चा छी, आदमी के बच्चा के लोग पोसे पोछे पाले है, हैं? हम कहलियै करैया। निमान, अपन साला के नाम आम की सोचने छियै? कुछ मन में सोचने छियै कि नहि? अरे नाम तऽ हम बहुते सोचने छियै, लेकिन एगो बात हिनकर सबके बहुत गलती छै। आँय? एक तरफ कहे सरकार जनसंख्या पर कंट्रोल करो, कंट्रोल करो, अहाँ सब तेहन छी एकदम लाइन लगेने जाइ छी, बड़हिया जेना लागे पुरेबै तेने ते पुरबैत रहै छी जखन जखन। हम तऽ नहि चाहै छियै नेमहान की होय, मगर की जाने गेलियै, कनिको जाइ छियै कनिया अहाँके साउस लग, मिस कॉल मरा जाइ है, गलती से ही रिसीव कऽ ले। ए मनसा, तू हे ना जाइ छी बार बार मनसा। बुझही जे तोरा तऽ हाल समाचार पूछे जाइत रहै छौ कि ठीक छा कि नहि। आँय, एने मनसा के लकवा धो ले। बुझा। कोनारी में गहुम धो ले। हे भगवान, तू कथी लए हमरा शराब होइ छै? आँय, नहि शराब तऽ हमहूँ टिंगा बिदोर फुलबरिया चलि जेबो, जेना तोहर बाप चलि गेलौ हन। मे मे फाड़ने जाइए। हँ, से तऽ दर्द करैत हेतै, हम कहाँ कहै छी नहि। नेमहान, कहलियनि मे, हम एहि दुआरे एलियै कि हिनका तऽ साले साले धिया पुता होइ छै, लेकिन हमरा 5 साल बियाहके भऽ गेलै, एखन तक हिनकर बेटी एखन तक मुसरियो नहि देलकै। आँय। लेकिन ई भगवानके करिश्मा देखियौ, हिनका साले साले जोड़ा छेहा एकदम बेटे होइ छै। ताहि दुआरे हम सोचलियै कनि नीक नुकुत कोनो चीज लऽ लियै बाजार से। देखी नेमहान की लऽ के आयल छै ने अहाँ लए। ताकि ताकत हेतै हिनका। देखती, ये एहिमे सेव लऽ लेलियै, देखै छथिन, खा के देखथिन ने। मैं अभी नहीं जब तो नहीं, नहीं, फाड़ने जाए। खाइए ना। ये- अरे सेव खेबै नहीं, तऽ सेवे नहीं, सन के हमर बेटा हेतै लाल तक ना, हम तक। नहीं क्या अभी। खाथिन खाथिन। ये ओने तो कमजोर छथिन, ई नहि खेथिन पीथिन तऽ केना हेतै ई छड़ा जे हमर सार, नवका सार जे एथिन केना एतै? आँय। आ हे केरो लऽ लेलियै, आ देखै छथिन केरा कनि डैमेजे वाला लेलियै एहि दुआरे कि मंगरैल सीतावरी साथे लेलियै ने। मंगरैल सीतावरी मंगरैल ककरा लेलियै? सीतावरी, गुड़ आदि, हाँ। कच्चा हल्दी ई सब लऽ लेलियै हँ। यौ नेमहान, यौ अहाँके साउस कोई माल है कि मंगरैल सीतावरी देबै जे दूध होते है कन बाल्टी भरि कऽ आ आ कच्चा हल्दी? नहि बाबूजी, ई सब काना चुहाटि दै है ने एहिके, तऽ एहि सबके चुहाटि देलासँ शरीरमे एकदम हुब्बा आबै है, डाँड़ ताकतगर होइ है। नहि नेमहान, और कहीं ताकतगर भऽ जेतै ने तऽ हमरे ही मारत उठ के, ई उठा उठा बजा रहत। उठू। मनसा फाड़ने जाइ छै मनसा। आहा, हे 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 हे, सांद्रे सांद्रे हेबे करतो, लाल गुलाब लागै हेबे छै करतो। होइ छै बिटिया। आ हे साड़ियो आनलियै, एहिमे साड़ियो है, गमछा देख अतै रहियै। आ देखथिन मे, चूड़ी हिनका लिए हम 3 सेट लऽ लेलियै, 3 देखियौ रंग। नेमहान चूड़ी लेलक हन अहाँ लिए। देखथिन, ए अगर जे निके निके धिया पुता भऽ जेतै तऽ छठियार दिन इएह चूड़ी पहिरथिन। हाँ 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 भरि भरि। हाँ, आ साया साड़ी ब्लाउज सब से लऽ लेलियै। आ देखथिन। हाँ, ठीक है ठीक है ठीक है नेमहान, नीक केलहुँ। ई साया लऽ लेलियै आ ई साड़ी छै। हाँ हाँ आ इएह मे सेट ब्लाउजो। आ बच्चा ला कपड़ा नहीं लऽ के एलियै हन? ओ तऽ छठियार दिन नहि लऽ के जेबै बाबूजी। ये, की होई है? फाड़ने जाइए, लागै छै होइ छौड़ा छै। लात मारे है, लगे है जल्दी आवे वाला है तें दुआरे छोरा लात मारे है कन बार बार छोरा लात मारे है कन। लेकिन एगो बात सुन लो। आय। आब जे भेलै से भेलै गलती, अगिला साल से एहन गलती नहि हेबाक चाही। नहीं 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 नहीं, अब अगला साल से साफे हम बंद कर देबै सीधा, हम बिल्कुल हम लॉक लगा देबै, ताला बंद कर देबै सीधा। अब नहीं हेतै। सबसे पहिले तऽ हिनका नसबंदी करा देबै हम। आय, जा, जा, नसबंदी जा। करा देबै। यौ नेमान, हमरा नसबंदी करा देबै तऽ हमरा केना होतै यौ? है चुप, कहलियै ने आब जे धिया पुता हेतै अकर भोज ते भोज सबके प्लान बनेबो केलियै छठियार दिन? हाँ हाँ, प्लान तऽ बनेने छलियै। हम कहलियै अहाँ चलि अयबै तऽ साथे मिलके ने अहाँ रहबै आ लिखबा देबै की की हेतै। हमरा तऽ कहै छियै कि बासमती के चाउर लऽ अयबै। आ कॉपी लाउ, कॉपी लाबू। कॉपी लाबो तऽ। आ कॉपी ओतऽ मे रहि गेलै। मे होश में छथिन ना? नहि। नहि छथिन। ई जे भोरे भोरे एते बड़का लिपस्टिक लगा लै छथिन मुँह के, देखथिन तऽ केना कऽ लेलखिन। जा। बानर के बोंग जकाँ लाल भऽ गेलै मुँह। नेमहान, हम ही लगा देलियै लिपस्टिक आ दूर जाउ। लिपस्टिक सब। एक तऽ बेचारी अपने जान ला रेप करै छै, अहाँ लिपस्टिक सब लेप देलियै। लिअ नेमहान, लिखू। साउस में हेते नहि कुछ कहै छियै, नहि तऽ एते खाल तऽ 10टा बात कहि देल रहितियै। हाँ, लिखू लिखू। हम कहलियै किछु भऽ जेतै। छठियार में की केना खर्चा करथिन? छठियार में एहि बार सोचलियै हन कि दंगल होतै, दंगल आजा बाजा सब चीज रहतै। आ होतै तऽ 4 गो कीर्तनिया के मंगा लेबै, कीर्तन भजन हेतै, हाँ लौंडा नचबा देबै। ए मनसा, किछो नहि करै के छै मनसा। बुझही गे, ये धिया पुता हेतै तऽ एहि बार में सोचै छै कि दंगल भोज करबै, है लौंडा नाचतै अंगना में, पमरिया नाचतै। निमान। हाँ। पमरियो के हम कहि देने छियै, लौंडो के कहि देने छियै, एतै। पमरिया के नहीं हो कहथिन ना। हाँ। अगर जे भऽ गेलै छाड़ा खाली आबि जेतै, हाँ। मतलब हमर नवका सार, हाँ। तब तऽ ओकरा अपने पता चलि जाइ कन, नहि तऽ गाँव गाँव घूमैत रहै कन, पता कऽ लै है। आ चौकी तोड़, चौकी तोड़ नाच हेतै आंगन में, लौंडा के हम कहि देलियै हन। दूध तोड़ि के ओते मनसा लम्बा नहि तऽ सब्जी तोड़े अथी छौ। जा। डाललो नहि बता तब से। बुझी हेबे करतै गे, जेना तऽ 10 गो भेलै एनाहिते 11 हेतै। नमहान छठियार के सामान आ 25 किलो ओ लिख ले, आ बासमती चावल एगो बोरा। 25 किलो भरि गाँव खियेथिन? अरे हाँ, दंगल कर भरि गाँव में देबै। बढ़िया। क्या घर है अपना गाँव में, क्या घर? आ गिनती के हेतै, 30-40 घर हेतै। 30-40, 25 किलो से नहीं हेतै। तऽ कम से कम 50 किलो लऽ लेबै। अच्छा लिख दियौ, 2 गो बोरा लिख दियौ। 25 किलो बासमती चावल, 25 किलो के 50 किलो। 50 किलो ने। 50 किलो। आ दालि कते कहलखिन? 5 किलो राहर के दालि लिख दियौ। ए मनसा, राहरि के दालि। पाने जाइए मनसा। ये शांत रहते जे उल छौड़ा लाइट मारे गो, कखनी आब कखनी आब, हम औनायल है कंटेन में आवे के लिए। आ पापड़ लऽ लै छियै 2 गो पैकेट। हाँ, तिलौरी पापड़ लिख दियौ। तिलौरी पापड़ 2 गो पैकेट। हाँ। हाँ। आ ई तऽ भऽ गेलै। आ परवल आलू परवल के सब्जी रहतै। अच्छा, परवल सब लऽ लेबै 5-5 किलो। हाँ, आर सोचलियै हम कि साइन में मछली जे होतै ना, हाँ। रेहू के जे। एने केना चले है रेहू माछ? बड़ा महंगा है कन, 350 रुपया, 250। दूध तोड़ी के ने तऽ अपना हमरा गाँव में घरे लग पोखरी में मराइ है कन, 250 200 अन्ना के एकदम बढ़िया से आहा। पोखरी में। ये जीता मछली मिलते नहीं भाई? हाँ हाँ, ताजा, एकदम ताजा मछली रहे। हाँ, हम तऽ अपने ऑर्डर गाँव दऽ दियौ। आ, कते मछली लिखबै लेबै? आय। कते मछली? हम तऽ कहलियनि 15 किलो लऽ लेथिन तऽ भऽ जेतै। भऽ जेतै 15 किलो मे? हाँ, 15। आ बढ़ा के कनि लिखबै, बढ़ा के। आ चलू, मछली 20 खा किलो लेबै। हम लिखवा देबै, 20 किलो। हाँ। की भेल? पाने जाइए। फाड़ने जाइ है तऽ आब हम की कहै छी, हमरा की कहै छी? आब जखन हेतै तऽ हेतै। आ ओ तऽ दर्द हेतै कि आब ओ की करियै ओकरा हम? आँय, वैसे भी हम कहि देने छियै कि ओकरा हुनका ओ जे अपना गाँव में जे ससारे वाली अबै है। कहलियनि से आब देखथिन कनि नीके नीके भऽ जेतै तऽ हमरा कॉल कऽ देथिन। आ ई सामान सब जे लिखलियै, हम अपने गाँव से लऽ लेबै राशन वाला दुकान से। अपने गाँव से लेबै? अब ई कतऽ बौएथिन? हम एतऽ 10 दिन बैसबै सेहो नहि बनतै। आँय? बात सही कहै छियै। अब अपनो गाँव में देखबै, मालो जाल के देखैत हुए एने अगर भऽ गेलै नीके सुके धिया पुता तऽ पटाक सन हिनका बेटिए के लऽ के हम चलि एबै। हाँ हाँ, नेमहन, माल से हमरा याद पड़ल, हम तऽ दही के बिसरि गेल छलियै। दही के। हाँ, दूध हेतै कम से कम। दूध। हाँ, सोचलियै दही पौर देतियै तऽ मछली के साथ में दहियो चलि जेतै। आय की की जे अहाँके अहाँके विचार। दही माछ नहि नीक लागे हे बाबूजी। आइ कहीं साहेब सब चलि गेल, हमरा गाँव में साहेब बहुते छथिन। अच्छा देखबै तब लऽ लेबै जे 10 किलो वाला डब्बा चूड़ा लऽ लेबै। दही होतै तऽ। हाँ, हाँ, हाँ। आ मिठाई देख लेबै तऽ एगो बाल्टी जे अपना जे मनसा दे तऽ सब चीज लिखा दी मनसा। बाप रे बा, जे छठियार मनसा सब पहले ये सब के हेतै हेतै, जे राति दसमा भेल ओनाहिते इहो हेतै, चिंता किया करै छै? अरे लाल गुलाब छाड़ा हेतै, जेहन हम से ओने छाड़ा हेतै। मैं कहलियनि केरा सब हैया है बे है, खूब बढ़िया से खेथिन, हुबगर तब ना हेथिन। आँय, हम चलै छियनि तऽ। हम देखते के। अरे देखै ला तऽ बाबूजी छेबे छै, हम तऽ बैसल रहबै से नहि हेतै, हमरो काम काज बहुते यऽ। हम तऽ कहलियै दिगासा करबै आ सोझे उनटे प्यारे भागबै, लेकिन कनी काल बैस गेलियै, आब लिस्ट सब हे तैयार नमहर, कर लगलियै। आब न तऽ छठियार में हमरो बेटी के लऽ लेबै, हमर बेटी के। भऽ जेतै, भऽ जेतै, भऽ भोज जेतै के बाबूजी। लाउटा दिए बे के ला भोज के लाउटा। हे चलै छियनि माय, चलै अहाँ छियै, जाइ गोर छियै लागै कनी छी। बेटी के पठा देबै कि ओ देखभाल करतै। हँ बाबूजी, चलै छियै। अच्छा। कनी माय के टाइम टेबुल ई सेव संतरा सब खिए हाँ, छी। खुश रहू, खुश गोर रहू, लागै खुश छी माय, गोर एक बेर और लागि लेलियै। नीके। हँ, चलै छियनि। हँ, फोन करिए देथिन। कहि देब, कनि हमरा बेटी के पठा देब। ठीक छै। हमरा से नहि होया घर आंगन करल पार। अच्छा अच्छा, हम निन्ने अबै अपने से छठियारे दिन। हाँ हाँ। हँ, चलै छी तऽ। हाँ। अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर यौ? आँय, की देखै छियै? अरे बड़ जमाए छलियै तऽ बड़ जमाएके जे फर्ज बनै छै से तऽ फर्ज निभेलियै ने यौ। आँय, आब हमर साउस अपग्रहमे फँसल छै। आँय, आब कखन हेतै धियापुता, नहि हेतै, ओहिके चिन्ता यऽ हमरा। आ छठियारके देखबे केलियै, लिस्ट तऽ बनाइए लेलियै। आ भोज करबै ने छठियार दिन, ताहि दिन अहूँ सबके कहब तऽ अहाँ सब आयब भोज खाइ लए हमरा सासुर। हमरा साउसके किया तऽ धियापुता हेतै ने, तऽ अहूँ सब आयब, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ?